मैथिली सिनेमा इतिहास की अब तक की सबसे बड़ी फिल्म जिसे सबों ने सराहा, पीवीआर दिल्ली में release superhit Maithili cinema Mithila के सुपर स्टार विकास झा के अभिनय से सजी superhit Maithili film Shri Ram Janaki films की प्रस्तुति महान पारिवारिक सिनेमा लव you दुल्हन। ने पता ने खबर गेलों के शहर चेर पाती लिखल से पता भी कतई। श्री राम जानकी फिल्म्स की प्रस्तुति महान पारिवारिक फिल्म लव you दुल्हन अब आपके नजदीकी सिनेमा घरों में। मानसरोवर टाकीज राजनगर मधुबनी में चल रहा है रोजाना 400 में। पहिल पाति मायक लिखल नूर सा बाट साझक तक कईक। सितारे विकास झा, प्रतिभा पांडे, आलोक और इनुश्री के अभिनय से सजी सुसज्जित बेजोर प्रस्तुति अवश्य देखें मैथिली सिनेमा लव you दुल्हन। ककरा कहे चान जाकर कतो आए हेरा गेल छे, चान जाकर कतो आए हेरा गेल छे। मैथिली सिनेमा इतिहास की अब तक की सबसे बड़ी फिल्म जिसे सबों ने सराहा, पीवीआर दिल्ली में release superhit Maithili cinema Mithila के सुपर स्टार विकास झा के अभिनय से सजी सुपरहिट मैथिली पारिवारिक सिनेमा श्री राम जानकी फिल्म्स की प्रस्तुति अवश्य चलकर देखें फिल्म लव you दुल्हन। अब आपके नजदीकी सिनेमा घर मानसरोवर टाकीज राजनगर में चल रहा है रोजाना 400 में। सपरिवार पधारें और मैथिली फिल्म का आनंद उठावें। पाती तेसर सो कर्ज में फसल। खुशखबरी खुशखबरी आबि गेल, जाहि मैथिली फिल्म के इंतजार छल ओ रिलीज भ गेल। हाँ, ओ सिनेमा रिलीज भ चुकल अइ लव you दुल्हन। कमाल लागै छौ चुनमुनिया तोहर चुनरी, कमाल लागै छौ गे बवाल लागै छौ, कमाल लागै छौ गे बवाल लागै छौ चुनमुनिया तोहर चुनरी, हर कमाल लागै छौ चुनमुनिया तोहर चुनरी। मिथिला के सुपर स्टार विकास झा के अभिनय सँ सजल श्री राम जानकी फिल्म्स विष्णु पाठक रजनीकांत पाठक जी के प्रस्तुति फिल्म महान पारिवारिक मैथिली सिनेमा लव you दुल्हन। गाल गुलाबी तोहर नैन कटीली, जान मारे तोहर ठोर रसीली। शानदार एक्शन से भरपूर, जी हाँ, शानदार एक्शन से भरपूर फिल्म लव you दुल्हन। मधुर गीत संगीत से सजल लोकप्रिय पारिवारिक सिनेमा लव you दुल्हन। निर्देशक मनोज श्रीपति। चुनमुनिया तोहर चुनरी, कमाल लागै छौ चुनमुनिया तोहर चुनरी। जी हाँ, आइए चलकर राजनगर के मानसरोवर टाकीज में सपरिवार आनंद उठाओ। महान पारिवारिक मैथिली सिनेमा, मिथिलांचल के मैथिली इतिहास के सबसे पैघ सिनेमा लव you दुल्हन रोजाना 400 में। मानसरोवर टाकीज राजनगर में सपरिवार पधारू और मैथिली सिनेमा के आनंद उठाओ। चुनमुनिया तोहर धिनक धिनक कमाल लागे छौ, चुनमुनिया तोहर चुनर। सब जगह पर धूम मचाकर अब अपना राजनगर में मानसरोवर टाकीज में धूम मचा रहा है मैथिली पारिवारिक फिल्म लव you दुल्हन। मैथिली सिनेमा इतिहास की अब तक की सबसे बड़ी फिल्म जिसे सबों ने सराहा, पीवीआर दिल्ली में release superhit Maithili cinema, Mithila के सुपर स्टार विकास झा के अभिनय से सजी superhit Maithili film Shri Ram Janaki films की प्रस्तुति महान पारिवारिक सिनेमा लव you दुल्हन। ने पता ने खबर गेलों के शहर, चेर पाती लिखल से पता भी कते। श्री राम जानकी फिल्म्स की प्रस्तुति महान पारिवारिक फिल्म लव you दुल्हन अब आपके नजदीकी सिनेमा घरों में। मानसरोवर टाकीज राजनगर मधुबनी में चल रहा है रोजाना 400 में। एच पहिल पाति मायक लिखल नूर सा बाट साझक तक कईक। सितारे विकास झा, प्रतिभा पांडे, आलोक और इनुश्री के अभिनय से सजी सुसज्जित बेजोर प्रस्तुति अवश्य देखें मैथिली सिनेमा लव you दुल्हन। ककरा कहे चान जाकर कतो आए हेरा गेल छे, चान जाकर कतो आए हेरा गेल छे। मैथिली सिनेमा इतिहास की अब तक की सबसे बड़ी फिल्म जिसे सबों ने सराहा, पीवीआर दिल्ली में release superhit Maithili cinema, Mithila के सुपर स्टार विकास झा के अभिनय से सजी सुपरहिट मैथिली पारिवारिक सिनेमा श्री राम जानकी फिल्म्स की प्रस्तुति अवश्य चलकर देखें फिल्म लव you दुल्हन। अब आपके नजदीकी सिनेमा घर मानसरोवर टाकीज राजनगर में चल रहा है रोजाना 400 में। सपरिवार पधारें और मैथिली फिल्म का आनंद उठावें। पाती तेसर असो कर्ज में फसल। खुशखबरी खुशखबरी आबि गेल, जाहि मैथिली फिल्म के इंतजार छल ओ रिलीज भ गेल। हाँ, ओ सिनेमा रिलीज भ चुकल है लव you दुल्हन। कमाल लागे छौ चुनमुनिया तोहर चुनरी, कमाल लागे छौ गे बवाल लागे छौ, कमाल लागे छौ गे बवाल लागे छौ, चुनमुनिया तोहर चुनरी हर कमाल लागे छौ, चुनमुनिया तोहर चुनरी। मिथिला के सुपर स्टार विकास झा के अभिनय सँ सजल श्री राम जानकी फिल्म्स विष्णु पाठक रजनीकांत पाठक जी के प्रस्तुति फिल्म महान पारिवारिक मैथिली सिनेमा लव you दुल्हन। गाल गुलाबी तोहर नैन कटीली, जान मारे तोहर ठोर रसीली। शानदार एक्शन से भरपूर, जी हाँ, शानदार एक्शन से भरपूर फिल्म लव you दुल्हन। मधुर गीत संगीत से सजल लोकप्रिय पारिवारिक सिनेमा लव you दुल्हन। निर्देशक मनोज श्रीपति। चुनमुनिया तोहर चुनर कमाल लागै छौ, चुनमुनिया तोहर चुनर। जी हाँ, आइए चलकर राजनगर के मानसरोवर टाकीज में सपरिवार आनंद उठाओ महान पारिवारिक मैथिली सिनेमा मिथिलांचल के मैथिली इतिहास के सबसे पैघ सिनेमा लव you दुल्हन रोजाना 400 में। मानसरोवर टाकीज राजनगर में सपरिवार पधारू और मैथिली सिनेमा के आनंद उठाओ। चुनमुनिया तोहर धिनक धिनक कमाल लागै छौ, चुनमुनिया तोहर चुनर। सब जगह पर धूम मचाकर अब अपना राजनगर में मानसरोवर टाकीज में धूम मचा रहा है मैथिली पारिवारिक फिल्म लव you दुल्हन। आवाज का जादू, आवाज का जादू, आवाज का जादू। विज्ञापन केंद्र, चुनाव प्रचार केंद्र, नरकटिया चौक राजनगर में। अगर आप चाहते हैं विज्ञापन संबंधी बेहतरीन प्रचार कैसेट रिकॉर्डिंग सेवा, तो फिर अवश्य पधारे इस पते पर या फिर संपर्क करें सोनू स्टिकर पॉइंट, नरकटिया चौक राजनगर। और हमारा मोबाइल नंबर है 99 34 04 15 47।